बड़का भैया सरहा घाट पर ढेर लगल कोया। काल्हि 12 केहनो जब पढ़ के पंडित ज्योतिष विद्वान आचार्य महिनाथ बनले ये, हमरे कोख से ने जन्म लेलकै ये, जननी हम ही ने छियै, हमर बात महिनाथ पंडित ने मानता है। चल हमरा साथ। आगे आगे माँ, पीछे पीछे लछन जा रहे। जे द्वार पर महिनाथ बाबा रहे, वही द्वार के नजदीक जब लछन पहुंच है तो मन में सोचे, भैया तो वही ना हमरा पर क्रोधित भेल छै। भैया my tat के ओर में काने लागले, आंख से आंसू my के गिरे लागले। My जे टाट के ओर लग कान, महिनाथ बाबा के कान में my के कान के आवाज गेलै। महिनाथ जे my कथी ले एहि जगह काने ले ले या, कोनो जब बात रहे ता। श्रोता बंधु, माँ मायामती जे काने रहे, महिनाथ बाबा कल के, my की भेलो, किया काने ले लिया? कोनो जब बात रहे आंगन में तू हमरा बलबैल थी, तू जे जगह काने ले ली है, 10-20 गो प्रतिष्ठित लोग द्वार पर छे, कहता। My कुछो नहीं बोले। ध्यान देवे, महिनाथ बाबा के ससुराल रहे सहरसा जिला नवहट्टा प्रखंड परसबन्ना गांव। कारू बाबा के ससुराल रहे दरभंगा जिला बहेरी प्रखंड आमा बिजुलिया गांव। कारू बाबा के धर्म पत्नी 6 महीना से विधवा बन के महापुरा नगरी में रहे। बाबूजी श्रोता बन